समस्त मिथिलाञ्चल ब्लॉग्स परिवारके हमर प्रणाम। आओर ठण्डा भऽ गेलैए करकरा कऽ, मतलब बाहर निकलबै तऽ होइए जे जमि नहि जाइ, बर्फ नहि भऽ जाइ, ताहि दुआरे छी सुतले एखन तक रजाइएमे घुसल। आब होइए 9:30-10 होइत हेतै टाइम, देखा दै छी। 8:47 भऽ रहल छै, 6 जनवरी। आ टेम्परेचर देखबै मधुबनीमे 11 डिग्री सेल्सियस छै। ई सनी जे लिखल है रौद वाला, ई झूठो। बाहरमे नाना से भेंट भऽ रहल छै, देखा दै छी अहाँ सबके हम। कतऽ रौद निकलल छै से कनि कहू तऽ। देखियौ तऽ ई पाला जे खसल छै से अगर ई पानि भेल रहै, ई पालासँ पूरा भीजल छै। देखियौ हैया सुखायल छै, अखनो पानि जेना खसै छै गे माँ, पूरा पाला खसै छै। देखियौ हैया मौसम एकदम विकराल छै, एकदम कारी भेल, एकदम घूर भेल रहै रातिमे। अखनो बुझाइए करहे पड़तै, आगि पजारहे पड़तै। देखियौ हैया बड ठंडा छै, थरथरा देलक, बिछानसँ निकलैके मोन नहि रहै। देखियौ पाला केना छै खसल, लगै छै पानि भेल रहै, पूरा पानि छै भेल, पाला खसल छै। एहि जाड़मे घरके भीतरमे रहब तऽ जान बचल रहत, आ नहि तऽ बस कहानी खतम, चैप्टर क्लोज। हम तऽ एखन एकदम घरेमे छी घुसियायल, नहि जेबै कतहु। एक्सरसाइजो एखन लेटसँ करै छी हम। कतेक गोटाके इहो सवाल आयत जे एखन एक्सरसाइज तेक्सरसाइज नहि होइ छै। होइ छै, 2-2.5 बजे दुपहरमे करै छियै। एखन ई भोरमे जे प्रतिष्ठे प्राण नहि गवायब हम, ताहि दुआरे। आ तैयो छोड़ा सब क्रिकेट त्रिकेट खेलाइ छै यौ, ओहो देखा दै छी कनी कालके बाद, एतै देखा दै छी। भरि दिन क्रिकेटे खेलाइत रहै छै छोड़ा सब, देखा दै छी। बाड़िएमे हमर छै खेत, खूब खेलाइ छै छोड़ा सब। गाँती ताँती बान्हि लेलहुँ हेँ आ सोचलियै एक बेर बाहर निकलि कऽ देखियै की पोजिशन छै, लोक सबके की स्थिति छै। एकटा चीज आओर अहाँ सबके देखबै छी। देखियौ, ई देख रहल छियै, अहाँ सबके होइत हैत मोटरसाइकिल छै, छै तऽ मोटरसाइकिले, लेकिन जाड़मे जे कोइ कहि देत चलबै लए तऽ हैत कि 4टा गारि पढ़ि लिअ, 4 थापर मारि दिअ, लेकिन मोटरसाइकिल चलबै लए नहि कहै। तेहन जाड़ लगै छै मोटरसाइकिल पर, एते ठंडा बुझाइ कतहु नहि लगै छै। अगर चला लेब मोटरसाइकिल, हमरा तऽ जाड़मे कोइ मोटरसाइकिल चलबै लए जे कहैए, हमरा इच्छा होइत रहै जे भाला ताला मारि दी, तते तामस चढ़ै छै। मोटरसाइकिल बड ठंडा लगै छै, बुझलियै? विचित्र जाड़ लेकिन छै। लोक सब कहै छलै ठंडा नहि हेतै। जाइ छी कनि देखै छियै चौक पर, किएकि अपना सबके गाममे कखनो खाली नहि रहै छै। लोक सबसँ रिव्यू लै छियनि जे केहन छै ठंडा। हमरा तऽ सीट सीटेने भाइ साहेब निकलैके मोन नहि छलै, लेकिन इएह वीडियो बनबै लए निकललहुँ हेँ। देखै छियै बाहर की पोजिशन छै। देखियौ मोटरसाइकिलो पर जे लोक सब जाइ छै, कम्बल तम्बल ओढ़े कऽ विदा भऽ गेलैए। कहै नहि छी ठंडा, कतहु रौद तौदके दरस बुझाइए। 10:30 बजे फट फट के आवाज भऽ रहल छै खूबे, बुझाइ कोइ जारनि फाड़ि रहल। यौ अहाँ जारनि फाड़ै छी? आब कतऽ आबै छी कनि बाहरोके देख कऽ। सामने सेहो 5 आदमी आगि तापि रहल छथि, 4-5 आदमी। देखियौ की ललित का ठंडा केहन बुझा रहल है? ठंडा तऽ एक नंबर के बुझा रहल अछि। आब ठीक। शिलोंग में छी। शिलोंग में छी शिमला में? शिमला में। हँ। आ आनंद लऽ रहल छी। आ सब धुआं धुआं महकत एहि पर। हम सब मर रहल छी, ऊ पे ध्याने नहि दे रहल छी। के मरि रहल छै यौ? कोइ नहि मरै छै। आब ठंडा में मरि जेतै तऽ भऽ गेलै। तऽ आब बुझाइ छै राजकुमार भैया ठंडा नहि। लोक सब कहै छलै ठंडे नहि पड़तै, सरसटा देलकै एके बेर। हम सब मर रहल छी पर ना भाई, ई ठंडा में काम धंधा नहीं है, बहिन चोद खाई खाई ला मोटा खाइ लए मोहताज भऽ गेलै। गरीब गरीब। अहाँ कतऽ चलि गेल दिल्ली? कतौ घूमल। गाँती बान्हि लिअ, नहि तऽ मारल जाय। मोटरसाइकिल पर तते ठंडा लगै छै। लेकिन जते कपड़ा पहिरू तते ठंडा। खुले देहे जाउ। हाँ? खुले देहे जाउ ने तऽ। किया खुले दे? हँ, तऽ किया कहै छी जते कपड़ा पहिरब तते ठंडा? एतबो में अहाँके चल आ जते लादि लेबै तहू। हम नहि बेसी ला दै छियै। हँ। हमरा लेकिन निकलै के इच्छा नहि रहै, हम वीडियो बनबै लए निकलली, नहि तऽ हम नहि उठैत उठै छी एखन भोर कऽ। नहि, अहाँ वीडियो बनाउ आ एनाहे देल देल करी। एना हमरा प्रतिष्ठे प्राण नहि गवाबैके। हँ मास्टर साहब, ठंडा में मोन लगै छै? बा गाँती ताँती बनने छै, टोपी तोपी पहिर कऽ। आ अखन लोक सब अहाँके जतऽ जतऽ हैत सब घोकरिया गेल हैत एकदम। आँय, बर्फ कहाँ खसैया? पाला खसैया। तऽ दूर जी बिना पाइ मे शिमला के आनंद लऽ रहल छियै। काज नहि धंधा की भाई, लोक शिमला जाइया, अपना सब गामे में देखै छियै शिमला वाला फीलिंग लऽ रहल छी। चलू चलू चलू, आगि के देखिए की पोजीशन छै। रौद होइ छै। 8 है टेम्परेचर, एतऽ 12 है, 12 तखन की है? एतऽ कहाँ 12, कहाँ 10 है एखन। हँ, भऽ सकै अलग अलग मोबाइल में अलग अलग देखबैत हुए, बेवकूफ बनबैत हुए अपना सबके। हँ, तू फाड़ि ले तोरो मुँह कान दऽ दै छी आइ। छौ ने असली के, आन दिन तऽ पन्नी दै छलियै। अहाँके स्कूल बंद है काकी माँ? जाओ जाओ जाओ, केहन मुँह भऽ गेलै भाय कक्का के। वाला वीडियो खूब चललै, देखलियै? हैं, कहबै हम वरुण जी के आदमी छी। भोज में चलू ना। मच्छर वाला। हाँ, मच्छर। कल पीसा जी के थे ना मच्छर वाला। ई दवाल में छेदा नहि रहै, तकरा जर्जर रहै, कमजोर भऽ गेल। ललित कहलक, जाइ छलै जे किया बंद करबै छी, कते नीक तऽ रहै। हम कहलियै एहि बाटे मच्छर अबै छलै। खूब एक्सीडेंट केने छी काका हमने मोटरसाइकिल से। बौआ के वाला में तऽ सुति रहल रही, अहाँ जे जा रही उत्कर्ष। आ गहुमन साँप सब तऽ हिनकर छनि संगी साथी, गहुमन साँप। कहलखिन कि ओकरा के कहलक हमर बेटा संग घुमै लए तू रह। ओकरा खेलाइत रहै छै गहुमन साँप संगे, हम दोस्त यार छै। जंत्र भरि के हमर भाय छोटकी टा कहलक जादू देखाय वाला, देखियौ कोन जादू देखबैया। कहाँ जादूगर भऽ गेलै बड़का वाला। 2 महीना नहि भेट केलियै तऽ जादूगर भऽ गेलै। देखै छियै अगर बच्चा जे पत्ती फेंट दिया तकर बाद हम अपने मुँहे निकालि निकालि कऽ कहि देब जे कोन पत्ती केना छै। ई खेल सब तऽ पता नहि, हम तऽ नहि कहियो खेलेलहुँ। हम नीक लोक छी, लूडोसँ आगाँ नहि बढ़ल छी। ले, देखियौ आब की सब देखबै। हम टांग नीचा कऽ लै छी, ठीकसँ देखबै। हँ, बिना देखने पत्ती तऽ देखबियौ ने। बिना देखने पत्ती हम तऽ तैयारे छी देखै लए। देखियौ, ई पत्ती अहाँ याद कऽ लिअ। हँ, याद कऽ लेलियै। तू कनि देखा दियै बौआ नीकसँ, नहि तऽ अगिला बेर कैमरामैन के पाइ नहि भेटतै। एकटा कुरकुरे पर काज कऽ रहल छै 5 रुपैआ पर। 4 के सियाही। हँ, 4 के करिका पान स्याही, ठीक छै। आगा। 2 के सियाही। 2 के स्याही। अखन स्याहिए पर कारोबार चलि रहल छै। आओर देखायत, बच्चा तेजगर छै। 6 के लाल पान। 6 के लाल पान, वाह। चिड़िया के गुलाम। जियो। चिड़िया के गुलाम। एक नंबर कर है तोरा। आओर देखबक, आब हाट पर चलै छी अपना सब, इएह सब करबै, पेशा में पाइयो है। छग्गा के लाल पान। लाल पान छै। ए, सियाही, सियाही। हाँ, बहुत बढ़िया। चलू, बिना देखने तैयो कहलक है। चलो हाट पर चलो, हाट पर आब जाइ छी, इएह कार्यक्रम करब या स्टेशन पर। पकड़ के देखो। ताश पलटि पलटि कऽ देखेबै, सबटा गड़बड़ा जेतै। बढ़िया है लड़का सब। बुझियौ, हमसब बुझियौ जे हमसब बड़का कलाकार छी, सब ताशो में पत्ती बदलि बदलि दै छै। हमसब की करब, किछु नहि। कोन टेंशनो भऽ रहल है जे कोनो काजक नहि छै। मुसक दवाइ घरमे बुआ ओकरा मंगा दिअ, हम खा लै छी। वाह, छोट छोट भाय सब जादूगर भऽ गेल, हमसब कोटावाला चौर पर रगड़ि रहल छी अपना आपके, किछु नहि भऽ रहल है। ला ले, चल इमहर आ पुटिया। मारबै थूतना झाड़ि देबै। आ इमहर आ, अले अले, चल इमहर आ। एकरा मारी, दमन जी के हाथ में दियो ना। ले मोबाइल पकड़। दमन जी के हाथ में दियो ना भाई। पकड़ ले ना, चालू हो जाएगी। ले ले, बच्चा के नहीं खा दै छै। काने में लगले एक तापर तऽ बट्टा अंगूर सा। आ दमन जी के हाथ में पार्ले जी दियो आ के देखियो कते चल। बड़का दानी छत। अले। अपने नहीं खा कर। ले ले चुटपुटिया, आ ले अले छोटकी, इमहर आ। चल भागे दो, ले ओकरो खा दे ने दलिद्राही। चलो घर जाओ, ले ले खो। ओकरा आधा फेको तऽ भेजू पहिने ओकरा। नहीं नहीं, दुनू के दे दै छी। दियो का एक कोस में बुझियो। ले ले ले, आ, ओकरा जे मारली ही तऽ कनपट्टी फुला दू। हाथ हटा कर दियो। निकाल गुप्ता देखी। खत्म भऽ गेलो। चल छोटका, एकटा पर एगो तो जो दोसर ए फेर एकटा। आब नहि छै किछो, खत्म कहानी। ले।